हमरो हाथमे औँठी देखैत हैब। हमरा बुझाइए जे औँठी बहुत आदमीके हाथमे पहिरने देखैत हैब। कतेक आदमी फैशनके लेल औँठी पहिरै छथि, कतेक आदमी ज्योतिषके सलाह अनुसार औँठी पहिरै छथि, कतेक आदमी संस्कृति अर्थात परम्पराके हिसाबसँ पहिरै छथि। परम्पराके अर्थ भेलै जे वैवाहिक कार्यक्रममे लड़का लड़कीके पहिरबैत अछि आ लड़की लड़काके पहिरबैत अछि, वर कनिआँके, कनिआँ वरके। तऽ ई पहिराबऽके फैशन वर्षो पुरान परम्परा रहल अछि। कहै छी जे एकर इतिहास 6000 वर्ष पुरान अछि। तऽ आइ औँठीक विषयमे कनि चर्चा करी। आङ्गुरक शोभा मात्र नहि, ई फैशन, संस्कृति आ आस्था अछि। औँठी एहन गहना अछि जे विश्वव्यापी अछि। नव नव फैशन, ट्रेंड आ परम्परागत अवस्थामे बान्हल रहैत अछि आ औँठी सभगोटे लगबैत रहैत अछि। आओर महत्वपूर्ण तऽ औँठी सङ्ग जोड़ल अछि संस्कृति। खास कऽ विवाहक सम्बन्धमे पक्का पक्की भेलापर औँठी लगाओल जाइत अछि। फैशन संसारमे औँठीक अपन चमकदार अछि। इम्हर ज्योतिषमे विश्वास राखऽवला सब सेहो औँठी पहिरबे करैत अछि। मानव सभ्यता सङ्ग औँठीक अटूट सम्बन्ध जोड़ल गेल अछि। आखिर किया औँठी लगाओल जाइत अछि? औँठी सङ्ग मनुष्यके मनोवैज्ञानिक कतऽसँ जुड़ल अछि? आ ताहि विषयमे कहियो बृहत बात करबे करब, मुदा द हिस्टोरी वेडिंग रिंग शीर्षकमे लैंगिस्टिकमे प्रकाशित जर्नल अनुसार विवाहमे औँठी लगाबक शुरुआत पुरातन इजिप्टियन सब केने रहथि। ओसभ ब्रेडेड नरकट आ भाँगसँ बनल औँठी एक दोसरके आदान प्रदान करै छलथि। ओसभ ई आङ्गुरक बामा हाथमे आ ओहूमे चारिम आङ्गुरमे लगबैत छलथि। चारिम आङ्गुरके प्रेमक रसके रूपमे सेहो मानल जाइत अछि। औँठी लगेलासँ ओकर प्रभाव हृदयमे पहुँचैत अछि। एहिसँ प्रेममे आओर वृद्धि होइत अछि। ई परम्पराक प्रमाण करीब 6000 वर्ष पुरान अवशेष रहल शिलालेख सबमे भेटैत अछि। ओतऽके नागरिक सब ई औँठीके अमरताक प्रतीक मानैत अछि। तहिना विवाहक औँठी सब एक दोसरक लेल दम्पतिक अनन्त प्रेमक प्रतीक सेहो मानैत अछि।